माय गए कथी भेल गए मम्मी ये ये सुनू ना भौजी ये देखी ना माय ये गिरल है my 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 के माय उठाइयो ना माय गए माय कथी ले गए कथी ये भऽ गेल? मुँह कथी तकी छै तो पानि लऽ के आउ ना माय गए गए कथी भऽ गेल ये भौजी जल्दी लाओ ना ये कथी होइ छलै माय उठू ना लाओ तो दियो तो मुँह को पानि माय उठू ना माय कथी भऽ गेल छलै गए कथी भऽ गेला ये कथी भेल चलू अब कैला चलिए ये खसल बेहोश भऽ कथी के भेल केना करै छी अहाँ गए बोल ना देख तो कहानी के चुप ना कथी भेल हुआ ना देखी तो कानू ना कथी भेल माय गे बाबू हमर सबटा इज्जत प्रतिष्ठा माटि भूमि ला देलकै गे भेलो कथी पहिने बोल ना बाबू ओ बाबू टोला वाला के कोन मुंह देखेबै ओ बाबू गे चुप त चुप त नहीं कान त गए चुप ना गे भेलो कथी होतै कथी भेल ना कथी से कहू ना बम बम बियाह कऽ लेलकै ओ बाबू आइ बम बम बियाह कऽ लेलकै गे माय केकरा से बियाह केलकै बम बम रे बेटा रे बेटा हमरा नहीं था चौके करा सब बियाह केलकै फोन आयल रहे कहलकै मैं हम बियाह कऽ लेलियो हम तोरा कहियो कि एक दिना उ दुनू घूमित रहे तो तू हमरा बात पर विश्वास नहीं कैले कथी बाजै छी रे बेटा कथी बजै छी हम सही बजै छी तो बात कह दो बेटा हाँ कह ने। ओकरा बियाहे शादी करे के छलै तऽ घर के गार्जियन हम छियै तऽ हमरा से पूछे के चाही कि नहि पूछे के चाही उहे तऽ पूछि के बियाह करे के चाही ने सार के सार के अपन मन भेलै बियाह कऽ लेलकै केहन बात सुना देली माय से हमरो सबके टेंशन भऽ गेल आ तहूमे ओ छोट जातिके लड़की सब बियाह कऽ लेलकै गाँव समाजके लोक ओनाहितो अपना सबके हेपै छलै आरो हेपतै गे माय हे तू ओते नहि कान तोरा मन खराब भऽ जेतौ बुझलियै आ ओते टेंशनो नहि ले ओ बियाह कऽ लेलकै ने करऽ दही लेकिन ओहि सारके हम अङ्गनामे नहि तपऽ देबै रे बेटा रे बेटा तू केहन बात बाजै छी केनो है तऽ हमर कोई के जन्मल है हमर खून है ओकरा केना हम छोड़ देबै जतऽ से जतऽ तक हमरा बेटा के खोज के ला चलू ना माय हम नहि जेबो खोजऽ के लागी टेंशन नहीं लू हम नहि जेबो ओकरा खोजऽ के लागी बुद्धि अपना सबके लागी चलू मरि गेल अहाँ आराम करू चलू चलू आराम करू अइबे करू चल आया कनिया तू एना हाथ पकड़ के कला ले लो तू यहाँ दीदी अहाँ जोरे हमरा जरूरी बात बतियाई के है आया कनिया एहन कोन जरूरी बात बतियाए के हो कह ना दीदी अपना सबके इहे मौका है भिन्न होइके बुझलियै अपन छोटका तऽ छोट जाति जोरे बियाह कैये लेलकै आ मायके जाइ छियै आ कहबै से हमरा दुनू गोराके भिन्न कऽ दे नहि रहबै जरमे आया कनिया तू केहन बात बजै छौ एहन दुख के घड़ी में परिवार के एक साथ रह के चाही आ तू अलग होय के बात करै छह देखै नहि छियै माय अपना सबके कते हेपने रहै आ चपने रहै बुढ़िया आ ओकरा आब कथू कह सकैए आइ निकालि ओ घरमे एबे करतै आ ओ छोटका नहि कमाइ नहि खटाइ नहि कमाइ आ जे भार है से अहीँके पड़त कि हमरे ऊपर पड़त आय हे कनिया तू केहन बात बजै छह आय एगो बात कहता बम बम दोसर कोई है अपने छोटका देवर है ने उ नहि कमाइ है नहि खटाइ है बियाहे कऽ लेलकै तऽ कथी भऽ गेलै आय अहाँ नहि बुझै छी बियाहे कऽ लेलकै तऽ कथी भऽ गेलै से बात नहि आरो खर्चा बढ़ि गेलै नहि कते पैसा हम अहाँ बर्बाद करबै अपनो बारेमे सोचबै नहि काल्हिके दिनमे कथी करऽ पड़तै नहि करऽ पड़तै बाले बच्चा हेतै अनेक रङ्गके लोकके जीवनमे उतार चढ़ाव अबै हइ हे कनिया तोरा गोर लागि के कहै छियौ एहन मुसीबत के घड़ी में तू भिन्न होय के बात नहीं कर आ देखो तो अपन के तो बढ़िया परिवार है आ एना तू भिन्न होय के बात करै छह राय छियानी भऽ जेतै अपन परिवार ये दीदी ओते सुधुआ बनि कऽ काम नहि चलत सुधुआ मुँह कुत्ता चटे बुझलियै कि नहि कनि लोक अपनो जीवनके बारेमे सोचै अहूँके कहू तऽ भैया ओते दिनसँ विदेश कमाइ एको रुपैआ हा हाथमे आ हमरो घरवलाके सरकारी नौकरी नौकरी करी एको रुपैआ हइ हमरा हाथमे नहि हइ बुझली कि नहि तऽ ओहि दुआरे 2 रुपैआ 4 रुपैआ बैंक बैलेंस कयलामे फायदा हइ ए कनिया हमरा धन सम्पत्ति नहीं चाही हमर परिवार खुश है ने भऽ गेलै उहे काफी रहै। आ तू एते बात नहीं सोचा, चल यहाँ से। गे माय गे, तू कैला ओकर ओते चिंता फिकिर करै छै से कहता कैला कनी छै? नहीं कान न आय, ओते टेंशन नहीं ले। रे बेटा, केहन बात तू बाजै छी? केना कहै छै ओकर चिंता फिकिर नहि करेला? आय, अखनी जब घर से बाहर जेबै तऽ जते दौड़ दुश्मन छै सब हमरा ताना मारत, कोई ने मुड़ी उठा के चलो देत। गे माय, तू ओते चिंता नहीं कर, बुझी ती उ तोहर बेटा मरि गेलो। गे, अभी तो तोहर दूगो बेटा हौ, हम छियो आ भैया छियो ने, दुनू कोई के मुंह देख के रह। रे पोठिया, तू केहन बात बाजै छी? केना कहै छी? कोन मुँह से कहै छी जे उ बेटा तोरा लागी मरि गेलो? आय, तोरो कोख में आइ ने काल्हि संतान भगवान देतो ने होतो ने। आय, आ तोहर संतान जे एहन निकलि जतो तऽ कथी तू छोड़ि देबी कि ओकरा सुधारबी से कह? गे, दिल में आगि हमरा लगल छै, हमर बेटा छी, हम बुझै छी, तू से की बुझबी? गे माय, तू ओकरा बारे में नहीं सोच। उ जे तोरा बारे में सोचबे नहीं कलकू तो तू ओकरा बारे में कैला सोचै छी से कह तऽ? आ अते जे दिन राति तू जे कनी छी आ तोरा जे तबियत खराब भऽ जतौ तऽ केना होतै से कह तऽ? ठीके बात कहै छी बेटा, कल्ला खिजला से समस्या के हल नहीं भऽ जेतै। तू जो उ जतऽ तोरा भेटो ओहि कोर फुटा के खोजि के ला, आ ओकरा साथ हम की करबै ना से हम टे करबै, जो। ए माय, अब तोरा बुझायु से उ अयतो कि उ अभी छौरी के बस में हो, बुझलिए? उ छौरी जे कहती ने से उ करतो। हम कहै छियौ, आब तू ओकरा छोड़ि दे, ओकरा जे मन होतै ने तऽ उ अपने अयतै। केना के छोड़ि दिए? तखनी से कहै छी तू छोड़ि दे, छोड़ि दे, केना छोड़ि दिए? हमरा इज्जत प्रतिष्ठा से बढ़ि कऽ हमरा बेटो नहि है। हमरा लागी ओहि कोर फुटा के पकड़ के ला, ओकरा जुआरी में बांधि के घर में रखबै, आ उ धोछिया ही बेटी एतै तऽ ओकरा साथ हम की करबै से हम जानै छी। हम तोरा जतबी कहै छियौ ओतबी कर, जो ओकरा खोजि के ला, जतऽ से छै ततऽ से खोजि के ला, पताल में छै, धरती तल में छै, ततऽ से खोजि के लागल जो। रे माय, तू ओते पीत तामस में ने अपन होश नहीं खो, बुझली? हम जे जेबै ओकरा लाबऽ के लागी, आ उ छौरी जे हमरा कुछो कह देतै, चारि पाँच गो छुआ सबसे जे मारि खिया देतै तऽ तोरा बढ़िआँ लगतौ? आँय, केहन बात बाजै तू बेटा? आँय, एक तऽ ओ छोरी जाति के छोट है आ हमरा बेटा के हाथ लगा लेतै, आँय, अते ओकर मजाल भऽ गेलै? हम जतबी कहै छी ओतबी कर, ओकर ओते औकात नहीं है जे तोरा छुई सकतै। है ठीक है, हम टाइम मिला के ने जेबै ओकरा खोजऽ के लागी। पहिले घरे चल, हम विचारै छी। उठ। अच्छा अच्छा। सोचऽ पड़तै ने ओहि सबके लागी। कथी भेल, कहू ने। देखियौ, हम अहाँके गाड़ी एहि लेल रोकौली ग, अहाँसँ हमरा जरूरी बात करैके है। हे भगवान, आब कोन जरूरी बात रहि गेल? अहाँ सब चीज हमरा बारेमे जानबे करै छी, हमहूँ अहाँके बारेमे सब चीज जानबे करै छी, तऽ आब कोन बात रहि गेल? देखियौ बम्बा, हमरो था है, अपना दुनू को एक दूसरेसँ प्रेम करै छलियै। आइ हमर मांग छू लेलियै अहाँ, काल्हि घर जेबै मम्मी पापाके बात सुनि रखै छी, घर जेबै ने, हमरा दिलके तसल्ली नहि मिल रहल यऽ। हमरा एगो बात खटकि रहल यऽ मनमे, हम जे कहब करबै? भगवान, आब कोन बात अहाँके मनमे खटकी? सब चीज तऽ हम अहाँके कहिए देले छी हम अपना बारेमे। मम्मी पापाके टेंशन नहि लेबे पड़तै, बुझलियै? हम जे कहबै से हमर माय बाबू मानै छै। देखियौ बम्बा, अहूँ जानै छियै हमरा बारेमे, हम छोट जाति छियै, आ मानि लू मम्मी जे बुझि जेतै तऽ हमरा रहऽ देतै घरमे? घरसँ तऽ हमरा बिलगा देतै। तखनमे अहाँ साथ देबै हमरा? झूठी टेंशन नहि लू ओते। हम अहाँसँ शादी केले छी अहाँके छोड़े ला ना, अहाँके साथ जीवन बिताबैके लेल, बुझलियै? हमहूँ बुझै छियै बम बम, अहाँ हमरा बहुते मानै छियै, लेकिन जेहने अहाँ मानै छियै तेहने अहाँके घरो फैमिली मानैके चाही ने। ओ बात तऽ हम अहाँके कहिते छी कि घर फैमिलीके बात रहि गेलै तऽ हम धीरे धीरे मिला लेबै, अहाँके टेंशन लेबे न पड़तै, बुझलियै? देखियौ बम, टेंशन लेवला बाते है, दुनू कोइ घरे जेबै, कखन केकर मन बदलि जाइ है से केकरो मनके बात जानै छियै अहाँ? आ मानि लू ओ हमरा घरसँ निकालि देतै तऽ हम औरत भऽ कऽ कतऽ जेबै, कतऽ बौएबै? ताहि दुआरे हम जे कहै छी से करू। अच्छा, नहि कोनो बात, लेकिन अहाँ हमरा एगो बात कहू, अहाँके विश्वास दियाबैके लागि कथी करे पड़तै हमरा? देखियौ, अपना दुनू कोइके कोर्ट कोर्ट मैरिज शादी करऽ पड़तै। घरे जेबै ने आ घरके आदमी नहि रहऽ देतै गाँव समाजके, तऽ कानून तऽ रहतै ने हाथमे। कानूनसँ रहबै शादी करने तू आओर अपना आपके साथ देतै ने, तऽ कोइ ने कुछो कर सकत दुनू प्राणीके, से कहै छी हम अहाँके। तऽ से बात अहाँके मनमे हब कला डराइ छी? बैठू, अभी अभिये चलै छी, कोर्ट मैरिज कऽ के अबै छी, बैठू। हम तऽ इएह सोचबे करै बैठू। छी। बैसू। बैठू ने। कथी भेल? नहि कथी।